सब सुधी श्रोताजनके आ दर्शक वृन्दके हम महाकाव्य प्रसाद प्रणाम करै छी। आइ प्रस्तुत छी अपने सभक समक्ष हम अपन स्वरचित 5टा मुक्तक लऽ कऽ। तऽ सुनू ई मुक्तक। एक, स्याह सत्य भेल उज्जर धप धप, स्याह सत्य भेल उज्जर धप धप, बसब नगर आब कोन, चमरी दमरी गीदर नोचय नीति वचन अनोन। जिनकर आस विश्वास छल सएह लगौलनि अक्का बोन, नाचि रहल छै कागा छम छम फिरय हंसा बोने बोन। 2, महगीक मारल बिरहा बिसरलहुँ, बिसरलहुँ कविता कबीर, देख के गोरीक उभरल जुआनी उठय ने करेजमे पीर। लाल किलासँ बाजै फुसियाहा, लाल किलासँ बाजै फुसियाहा, बेचै भारत अस्मिता चीर, आ हाँजक हाँज बेरोजगार युवा सब विमूढ़ ठाढ़ लगौने भीड़। 3, किनकर बात सुनत के, किनका रखबनि गैह, किनकर बात सुनत के, किनका रखबनि गैह, जानि नहि कोन बसात बहलै चार देलक उजैह। प्रेम सौहार्द तऽ जीवनक जोरमे छै तोरमे नहि, प्रेम सौहार्द तऽ जीवनक जोरमे छै तोरमे नहि, आ तैयो लागल जन, तैयो लागल जन जोर तोरमे, तोर जोरमे नहि। 4, बापूक संग बधिक पूजि कऽ सबटा कयलनि लाहेब, बापूक संग बधिक पूजि कऽ सबटा कयलनि लाहेब, आ घरमे भुज्जी भाँग नहि, देश विदेश घुमै छथि साहेब। बापूक संग बुधिक बधिक पूजि कऽ सबटा कयलनि लाहेब, घरमे भुज्जी भाँग नहि, देश विदेश घुमै छथि साहेब। 5, किसानक सबटा खेती ठमकल, किसानक सबटा खेती ठमकल, ओ नित नव योजना बनाबथि, किसानक सबटा खेती ठमकल, ओ नित नव योजना बनाबथि, डिजिटल इंडिया नाचि रहल, डिजिटल इंडिया नाचि रहल, हा भारत ठोह पारि कऽ कानैत, भारत ठोह पारि कऽ कानैत। धन्यवाद।